जीजाजी छी हाँ जी हमर बहिन छी हाँ। ए, हे। जीजाजी हमरा बियाह में अहाँ पेटे में रहिए या नहीं जीजाजी हाँ। पटना में हम पढ़े छियै ना तो सर हमरा छुट्टी नहीं देलकै तऽ हम नहीं आ पैली हॉस्टल से बाप रे पटना में कथी में पढ़े छियै ये आईएएस के तैयारी करै छै जीजाजी अरे वाह आयास बैठा आयास में न कथी होइ छै ये बैठू ना जीजाजी तब धीरे धीरे सब एकटा क्लास है जे क्लास क्लास हाँ अरे वाह जीजाजी जी तऽ हमरा से किया ना हम मिलाबै छलियै हम केन गेलियै कहियो देखना ने वहाँ का दीदी ने बतेलक कि हमर छोटकी एकटा बहिन है अपने सर छै हाँ, तऽ अपने छै ने दुइये बहिन तऽ रहलियै आब कहाँ छै हमरा बहिन दुइ बहिन रही एक भाई रही बतेले नहीं रही दीदी कहने रही बिसरि गेल तऽ ध्यान कहले नहीं रही दीदी कि हमरा एकटा छोटकी बहिन है कहने